जय मिथिला। कहियौ, कपिलेश्वर महादेव के दर्शन करै छथि शिवरात्रि के दिन। जाओ बउआ, बउआ अहूँ जाओ, अभी जाओ, खाली बउआ के जा दियौ, बउआ के जा दियौ। साँझ के 4 बजे। आओ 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 आओ, बम बम महादेव, हर हर महादेव। अयोध्या से 17 फरवरी का चलल यात्रा बाबा कपिलेश्वर नाथ महादेव के दरबार में आइ पहुंच चुकल अछि। बाबा कपिलेश्वर नाथ महादेव के आशीर्वाद लेला के बाद यात्रा आइ सौराठ सभागाछी में रुकत और 13 नवंबर का ई पहुंचत पुनौरा धाम। कपिल मुनि द्वारा स्थापित कपिलेश्वर महादेव के प्रांगण में हर हर महादेव। जय महादेव। जाइए, हरियाणा से मिथिला के लिए आए हुए हैं। देखिए बाबा कपिलेश्वर नाथ महादेव का कैसा लगा? बहुत बढ़िया। ये कपिल मुनि द्वारा स्थापित महादेव है। और के एन झा जी की कहियो, हर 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 महादेव। कहियौ, आइ प्रांगण में पुनौरा धाम के लेल अयोध्या से 17 फरवरी के जे पैदल चलला, बाबा के शरण में आबि कऽ पैदल यात्रा अयोध्या से चलि कऽ एलथि हँ। पैदल यात्रा में की ये रखना है, रख। आनंद की मैया पार्वती का दर्शन। अहाँ सबके यात्रा आइ कपिल मुनि द्वारा स्थापित कपिलेश्वर महादेव के दर्शन केलहुँ हँ, की कहऽ चाहै छै मिथिलावासी के? हमरा लोकनि धन्य भेलहुँ। सबसँ आग्रह करऽ चाहबनि, चाहे ओ राम भक्त होथि, भोलेनाथक भक्त होथि, सब गोटा जे छै से पुनौरा धाम आबथि। सब जनिते छथि जे भोलेनाथक आराध्य राम छथिन, हुनकर अर्धांगिनी छथिन सीताजी, हुनक प्राकट्य स्थान छै पुनौरा धाम सीतामढ़ी। हम सब अयोध्या से चलि कऽ एलहुँ हेँ। सब गोटासँ आग्रह जे 13 मार्च कऽ पुनौरा धाम अबियै। सीता के बिना छथि राम कहाँ और राधा के बिना छथि श्याम कहाँ? की भैया? बिना सीता के राम नहीं और बिना राधा के श्याम नहीं। मिथिला मांग रहल है सिया राम और सीता के धरती के कल्याण होए, एहि के पास। जय सिया राम, जय जय सिया राम, जय जय सिया राम। आइ कपिल मुनि द्वारा, कपिल मुनि एही जगह बैसै छलथि हँ। साक्षात आशीर्वाद लिअ। आर ई पप्पू पंडाजी छथि। जय महादेव। हर महादेव। जिला पार्षद साहब। आइ अयोध्या से है। अयोध्या से पैदल यात्रा कऽ कऽ पुनौरा धाम के लेल के एन झा जी, मनोज पाठक जी, मनोज झा जी, ई पवन जी, ई सब ई हरियाणा के छथि, लेकिन मिथिला के लेल लड़ाई लड़ि रहल छथि। निश्चित। समस्त मिथिलावासी, शिव अनुरागी, माँ जानकी, कहियौ, किछु कहऽ चाहियौ पंडित जी? हम कहै छियनि हिनका सबके जे अहो भाग्य हमर एहि धरती के, एहि मिथिलांचल के धरती के, एहि हमरा धरती के लेल ई अयोध्या गेला आ ओतऽ से राम भगवान के स्वतः जे छै से जमीन आ ओहिठामका स्वतः मंदिर आ राम भगवान के पूजा पाठ कऽ के गेलनि आ हम सब हिनकर चरण नमन करै छियनि। हर हर महादेव। कपिलेश्वर स्थान में जय सिया राम, जय जय सिया राम। ए जय सिया राम। इधर आइए। और के बजा लियौ। आओ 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 आओ। देखियौ, ई भेला के एन झा जी, मनोज भैया फिल्म डायरेक्टर जानैत हेबनि। भैया, यात्रा के पर किछु कहियौ अहाँ। बहुत नीक, बहुत सुन्दर और हमरा सबके सौभाग्य के क्षण अछि जे बाबा कपिल मुनि द्वारा स्थापित बाबा कपिलेश्वर नाथ धाम में और शिवरात्रि के दिन हुनकर दर्शन करे के सौभाग्य प्राप्त भेल। हमरा सबके पुनौरा के यात्रा पर छी और भगवान कपिलेश्वर नाथ एतबा कहै छियनि जे एहि यात्रा के सफलता भेटै और पुनौरा धाम सीता के जन्मस्थली के रूप में स्थापित हो। धन्यवाद। पप्पू पंडा जी बहुत खुशी भेल साक्षात अपने के ई बात सुनि कऽ, अपने के मुखार दिन से जे अपने अयोध्या से यात्रा करैत आ पुनः मिथिलांचल कपिलेश्वर बाबा के पूजा कऽ रहलहुँ हेँ। बहुत खुशी भेल जे ओहि हम अपने के चरण के नमन करै छी। कपिलेश्वर स्थान पंडा जी, श्री पप्पू झा पंडा जी, कपिलेश्वर रहिका, केहन लगैया? मधुबनी जिला सँ। की नाम भेलै? हमर नाम हँ। अखिलेश ठाकुर। अखिलेश जी, ई सब अयोध्यासँ 17 फरवरीसँ पैदल यात्रा पुनौरा स्थान जा रहल छथि। माँ सीताके धरती पर, जन्मस्थली पर, धरतीके इएह छनि। देखियौ, हरियाणासँ, हरियाणा, मिथिला, आइ भारतमे, हमरा देशमे हरियाणाके हमेशा योगदान रहलैए। तेनाही हरियाणाके जे भाइ छथि हमर पवन जी साक्षात। ललन मिश्र हम हमर नाम। ललन मिश्र जी पद यात्रामे सेहो शामिल छथि। जय महादेव। धामक लेल जे संकल्प छै से पूरा होय। एकदम बाबा कपिलेश्वर नाथ सुंदर से एकदम करथिन अपने।